सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ। हम हीरा झा अपन चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। आइ अपन चैनलमे हम अहाँ सबके केलाके कोफ्ता बनेनाइ देखा रहल छी। तऽ केलाके कोफ्ता हम आब अहाँके देखायब केहन बनतै, बहुत बढ़िआँ बनतै से हम देखा रहल छी। ई देखियौ, अहाँके केलाके कोफ्ता बनाबऽ लए की सब चाही। तऽ अहाँके केला अछि, ई केला है, ई नमक है, ई फोरन के सामान है, तेजपात, जीरे, ई गरम मसाला अछि, ई अहाँके लहसुन पीसल है, प्याज पीसल अछि, टमाटर है, धनिया पत्ता है, हरियर मिर्ची है, मटर है, बेसन है, आ ई अहाँके हल्दी, नमक, धनिया, ई सब सब चीज अछि। तऽ आब अहाँ देखियौ जे केना केलाके कोफ्ता बनायल जाय। आब अहाँके से देखा रहल छी। ई केला है, केलाके अहाँ छील लेलियै, छील कऽ अहाँ कद्दूकस कऽ दियौ केलाके। ई अहाँके केला हम अहाँके सब चीज एकटा नया ढङ्गसँ देखाबै छी। केलोके कोफ्ता अहाँके बहुत ढङ्गसँ बनै छै, सबके अपन अलग अलग रहै छै। हम अहाँके नया ढङ्गसँ देखा रहल छी केलाके कोफ्ता। ई अहाँके केला कद्दूकस भऽ गेल, मसा गेल। ई देखियौ अहाँके केला कद्दूकस भऽ गेल। एहिमे अहाँ नमक दऽ देबै। हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक हल्दी दऽ देबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ। अहाँके बेसन दऽ देबै। मिथिलाक पकवान। सब खइयौ आओर अहाँ एकरा पानि दऽ कऽ मिला देबै। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान। बढ़िआँ से अहाँ एकरा सबसँ पानि दऽ कऽ सुन्दर मिला देलियै। हमर अछि मिथिलाक खान। आब अहाँके मिल गेल। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ आब अहाँ मिथिलाक कड़ाही लेलियै, पकवान। सरिसो तेल देलियै कड़ाहीमे। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ अहाँ एहिमे टमाटर घसि कऽ सेहो दऽ देब, दऽ सकै छियै, सबसँ सुन्दर तऽ बढ़िआँ लागत। आ नहि टमाटर देबै तैयो कोनो बात नहि, ओनाहु अहाँके बहुत बढ़िआँ बनत। ई सुन्दर हमर अछि मिथिलाक अहाँके हम टमाटर घसि कऽ मिला सब देलियै। खइयौ बनबियौ आब ओकरा अहाँ देखियौ, पकवान। सब खइयौ एकरा अहाँ छानि देबै मिथिलाक तेलमे। पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक तऽ आब अहाँके ई छना रहल अछि। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब देखियौ, ई अहाँके केलाके कोफ्ता छना गेल। एकरा निकालि लेबै। सब खइयौ बनबियौ आब अहाँके एगो कड़ाही अछि, सब ओहिमे अहाँ फोरन देबै, बनबियौ हींग देबै। मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक हींग देलियै। खान पान। सबसँ तेजपत्ता देलियै। सुन्दर हमर अछि जीरा देलियै। मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ फोरन दऽ देलियै। पकवान। सब अहाँके लहसुन पीसल अछि, खइयौ मिथिलाक लहसुन दऽ देबै। पकवान। सब खइयौ बनबियौ प्याज अइ पीसल दऽ देबै। तकर बाद अहाँ नमक दऽ देबै। फेर अहाँ बढ़िआँसँ फ्राइ कऽ लेबै। अहाँके फ्राइ भऽ रहल अइ। आब एकर बाद अहाँके मसाला अछि धनिया पाउडर, ई अहाँके धनिया पाउडर ओहिमे दऽ देलियै। हल्दी पाउडर दऽ देलियै। ई अहाँके गरम मीट मसाला है, दऽ देलियै। ई अहाँके मिर्ची पाउडर है। आब अहाँके ई हरियर मिरचाइ काटल अइ, मटर अइ, से दऽ देलियै। अहाँके टमाटर अइ, से दऽ देलियै। हल्का अहाँ पानि दऽ देलियै। ओकरा सबके बढ़िआँसँ अहाँ फ्राइ कऽ लिअ। अभी अहाँ देखियौ अहाँके मसाला बढ़िआँसँ फ्राइ भऽ गेल। तकर बाद अहाँ ओहिमे पानि दऽ देबै। आब अहाँके ओ केलावला जे अछि छानलवला, ओहिमे धऽ देलियै पानि देलाके बाद। आब अहाँके ई धनिया पत्ता जे अछि से दऽ देलियै। आब अहाँके केलाके कोफ्ता बनि गेल। बहुत आराम, बहुत जल्दीसँ झटपटमे अहाँके केलाके कोफ्ता बनि जायत। बहुत टेस्टी लागत, बहुत नीक लागत। अहाँ सब बनायब, खायब, बढ़िआँ लागत। हमर चैनल देखब। आब ई अहाँके केलाके कोफ्ता बनि गेल। केलाके कोफ्ता बहुत नीक लागत, बहुत टेस्टी लागत। अगर बहुत नीक लागत तऽ हमर चैनल अहाँ सब देखब, बनायब, खायब, लाइक करब, सब्सक्राइब करब। सब्सक्राइब करबे टा करब।